किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। आए हैं मरद भुवन में तो मानव रक्षा करना गुरुदेव, मानव रक्षा करना। भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। आए हैं मरद भुवन में तो मानव रक्षा करना। ए बस हम्म? शराब तऽ भेटलो ना। ना भैया। लेकिन शराब नहीं भेटलो यार, बुझलिए। भैया तू चिंता नहीं कर ना, मिलबे करते लेट सही लेकिन देरे से भैया मिलते। तू आइ कोनो कोनो जगह लगा, बुझलिए। ओतऽ छोरी सब छै से टाटा देबे। रुक हम लोग किया था सब तऽ पिला सेवा बोतल सुई से दे दल हमरा लग कुछो नहीं लगल। चल ओतऽ दूटा छोरी सब खेलाबै छै। कहाँ छै भैया? किट किट खेलाबै। कहाँ देखै छी? केकरो लोग नहीं देखै छियै। ओतऽ देखी ने, ओने मत देखी ने सार मत। हाँ भैया सही कहल जाइ दल। हाँ चल ने, बहुते गर्मी छै बुझली। हाँ। ओहि गाछ तरमे अपनो आरके कित कित खेलब। चल हम बनाबो अपना के खेलब। हेतै ले चल, देख न एहिठिन नीक छै बुझली। एहिठिन नीक छै। हम पारै छियौ। हम अथी ताकै छियौ। झुटका। ओ हँ, झुटका ताकै छियौ। हम बनबै छी एहने के ना। नीक से बनाइहो। नीके से बनबै। अब ओहि निशान ले ले। ल नीक भेल। बनि गेल ना? हम्म। कोइ कात से खेलबी? ओहि कात एहि से? कात से। ओहि कात से खेलबी। हाँ एहि कात से नीक रह। हैया ले, पकड़ पालो तोहर की हम। ले तू ही पहिले खेल। हेतै ले। कित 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 कित। हाँ ले भलो। भेलै ने? अब ओहि साइड से हमर तरफ। नहि, ई साइड से खेल। नहि ओहि साइड से। कथी ला से? तू ई साइड से खेलबी। ओहि साइड से नहि, ओहि साइड से। कथी ला ई साइड से खेलै छै? उजर खसुआ के छै। भूख लागल हौ भैया। ओए छोड़ ओकरा, छोड़ ओकरा, छोड़। केहन छै? भाग भाग। भैया भाग जल्दी। ले उठा ने, खाली खेलबे करै। चल चल। ए! क्या हुआ बच्चा? वो लोग परेशान कर रहे हैं हमें, छेड़ रहे हैं। हे बोलबा न तऽ हाथ पाखान जी। ए! भाग देगा खाक हो जाएगा तुम लोग। हाथ बोलबा न थन। ए! पकड़ जा। जय काली मैया, जय कंकाली मैया। क्या समझ रखा है बाबा को? क्या बोलो बच्चा, मार दे कि छोड़ दे? मार दे कि छोड़ दे, बोलो। बाबा ई सुन दारू पीने छै बुझलियै, नहि मारू जान से। जल का भस्म हो जाएगा ये लोग। बियाह कर के छोड़ दो बाबा एक बार के। जय काली मैया, जय काली मैया। बाबा को शक्ति तुम लोग कहाँ देखा है? अभी जला कर राख कर दूंगा। बाल बच्चे को छेड़ता है, बाल बच्चे को छेड़ता है। बाबा गलती भेल, माफ कर दियो, गलती भेल। इनसे दारू नहीं ना पीना है। पीबे। चलो भागो यहाँ से, भागो। बच्चे लोग, हाँ बाबा। एकांत में नहीं खेलना है। ठीक है। जहाँ पर लोग रहता है, मनुगमन रहता है, वहां पे जाकर के खेलो, नहीं तो ऐसे दरिंदा अगल बगल में घूमते रहता है। पका हुआ आम जब देखता है गाछ में तो दूसरे लोग ढेला मारता है आम को तोड़ने के लिए। समझ रहे हो मेरा बात? हाँ बाबा। चलो अपना घर को प्रस्थान करो, जाओ। ठीक छै बाबा। जाओ, चिरंजीवी भव है, जाओ। भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना। आए हैं मर्द भुवन में तो मानव रक्षा करना बाबा, मानव रक्षा करना।